हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मैथिलीमे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम साबूदानाके पापड़ लऽ कऽ आयल छी जे बहुत ही टेस्टी, क्रिस्पी, करारी, कुरकुरी बनिकऽ तैयार भऽ गेलै और बच्चा और नमहर सबके बहुत ही पसंदीदा पापड़ होइ छै साबूदाना। और एकर हम विधि बहुत ही आसान तरीकासँ बना कऽ देखायब और चलू हम बना कऽ देखबै छी। एतऽ हम लेलहुँ 200 ग्राम तक साबूदाना, ई मीडियम साइजके छै। नमहर छोट सब तरहके साइजके साबूदाना लऽ सकै छी। और एकरा हम मिक्सी जारमे डालि कऽ दरदरा हम पीस लेबै, एकरा फाइन पाउडर नहि बनेबै। देखियौ कते नीकसँ पिसा गेलै। एनाहिए हमरा दरदरा तैयार करैके छै। और अपना अनुसार साबूदाना कम ज़्यादा लऽ सकै छी। जाहि कटोरीसँ हम साबूदाना लेने रहियै ओही कटोरीसँ हम 2 कटोरी पानि दऽ देबै दरदरा कयल साबूदानामे। और दोस्तों वीडियो में लास्ट तक बनल रहब और लाइक करना नहीं भूलब, लाइक जरूर करब। देखियौ एकरा बढ़िया जकाँ मिला देलियै और एकरा ढकि कऽ 15 से 20 मिनट तक के लेल फूलै के लेल छोड़ि देबै। लगभग 15 मिनट के बाद हम एक बर्तन लेलहुँ और जाहि कटोरीसँ हम साबूदाना लेने रहियै ओही कटोरीसँ पानि हम नापि कऽ लऽ रहल छियै। अगर नापि कऽ बनेबै तऽ बहुत ही परफेक्ट और साबूदाना बनत और एक भी साबूदाना के पापड़ नहीं फटतै। देखियौ और एहिमे हम 7 कटोरी पानि लेबै, नॉर्मल पानि। और एकरा केना स्टोर करबै ओहो हम बतायब। और सबके ओना बनेबे करै छथि, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। एतऽ हम बहुत ही सिंपल तरीकासँ बनायब। देखियौ 7 कटोरी पानि भऽ गेलै बर्तनमे आ 2 कटोरी पानि देने रहियै साबूदानामे फूलैके लेल, यानी 9 कटोरी। 9 कटोरी पानिसँ हम साबूदाना बनेबै पापड़। एतऽ हम गैस पर चढ़ा देलियै और गैसके जे छै ताव तेज कऽ देलियै जाहिसँ जल्दी गरम भऽ जेतै पानि। आ देखियौ साबूदाना फूलि गेल छै, एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेलियै। और ई फुलेलहा साबूदानाके हम दऽ देबै पानिमे। देखियौ पानियो गरम भऽ गेलै। एहिमे हम दऽ कऽ एकरा हम मिलेबै लगभग 5 से 6 मिनट तक। साबूदाना देला बाद लगातार हम मिलेबै जाहिसँ कि पेंदीमे नहि जलतै और नहि चिपकतै। अगर जलि जेतै तऽ साबूदानाके टेस्ट खराब भऽ जेतै, जरन जरन टेस्ट औतै। और देखियौ अभी तेज कऽ देलियै, 4 से 5 मिनट तक तेजे रहतै आ बढ़िआँ जकाँ मिलेबै। देखियौ आब गरम भऽ गेल छै। एहिमे हम दऽ देलियै नमक। हम एतऽ सेंधा नमकके यूज केलहुँ, कोइ भी नमक लऽ सकै छी। और नमक एहि हिसाबसँ देबै जे सुखतै तऽ नमकीन नहि हेबाक चाही। और एहिमे हम दऽ देलियै आधा चम्मच जीरा। जीराके फ्लेवर बढ़िआँ होइ छै। अगर इच्छा यऽ तऽ एहिमे अजमाइनो दऽ सकै छियै, मिर्ची पाउडरो कतेक गोरा दै छथिन। और एकरा लगातार मिलबैत रहबै। और जीरा जे देलियै तकर बाद एकर लिक्विड जे छै साबूदानाके कलर चेंज भऽ रहल छै। जते खौलल जेतै ओते कलर चेंज भेल जेतै। देखियौ कलर कते चेंज भऽ गेलै। लगभग 20 से 25 मिनट तक एकरा हम पकेबै। देखियौ गाढ़ा हुअ लगलै। आब गैसके ऑफ कऽ देलियै। देखियौ आब एकरा हम बड़का बर्तनमे निकालि लेबै परातमे। अगर जाहिमे हम साबूदाना बनेलियै लिक्विड, अगर ओहिमे छोड़ि देबै तऽ ठंडा होइमे टाइम लागि जेतै। ओहि दुआरे हम दोसर बर्तनमे पलटि लेबै जाहिसँ कि ठंडा जल्दी भऽ जेतै। और एकरा पंखाके नीचे छोड़ि देबै, लगभग 20 से 25 मिनट तकमे ठंडा भऽ जेतै। एकरा गरममे नहि बनेबै। और एहिमे हम दऽ देबै, देखियौ एहिमे हम खायवला सोडा जे छै 1 चुटकी दऽ देबै, ज्यादा नहि देबै। 1 चुटकी सोडा दऽ कऽ 2 से 3 मिनट तक लगातार चलेबै जाहिसँ कि एहि घोलमे लिक्विड साबूदानाके लिक्विडमे बढ़िआँ जकाँ मिक्स भऽ जेतै, जाहिसँ कि पापड़ कनि नमहर भऽ जेतै। देखियौ और दोस्तों चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब, वीडियोके लास्ट तक देख लेब। देखियौ और लाइक करनाइ नहि भूलब। आब देखियौ साबूदाना ठंडा भऽ गेलै। आब कनिए कनिए लऽ कऽ हम साबूदानाके हम बनेबै। देखियौ हाथोसँ छुलियै एकदम ठंडा भऽ गेल छै, हल्का सुसुम छै, जाहिसँ कि हम बना सकियै पापड़। देखियौ कते गाढ़ा भऽ गेलै। जेना जेना ठंडा भेल जेतै ओना ओना लिक्विड साबूदानाके गाढ़ा भेल जेतै। एतऽ हम गेहूँ आटाके प्लास्टिक लेने छियै, कोइ भी प्लास्टिक लऽ सकै छी। आओर एतऽ हम तेल नहि लगौने छियै प्लास्टिकमे। कतेक गोटा तेलो लगबै छथिन जाहिसँ कि उधरि जेतै, लेकिन तेल लगेलहा पापड़ कनि रहै छै 6 महीना तक, तऽ महक आबि जाइ छै आओर टेस्टो खराब भऽ जाइ छै। हम एतऽ बिना तेलके हम बना रहल छी जे आओर प्लास्टिक आओर पर अपने उधरि जाइ छै। देखियौ अपना साइज अनुसार छोट नमहर जेना हैत बना सकै छी। हम एतऽ मीडियम साइजके पापड़ बनेलियै। देखियौ आओर एकरा हम धूपमे दऽ देलियै। धूप छलै लगभग 5 से 6 घंटा एकरा धूपमे छोड़ि देबै। अगर धूप नहि हैत तऽ पंखाके हवोमे सुखा सकै छी। धूपमे कनि जल्दी सुखि जाइ छै आओर पंखा हवामे टाइम लगै छै। देखियौ शामके टाइममे पापड़ अपने प्लास्टिकसँ छुटि गेलै आओर देखियौ कते नीक पापड़ देखियौ ओदरऽ लगलै। देखियौ आओर एक भी पापड़ नहि फटल छै। देखियौ एक भी पापड़ नहि फटल छै। देखियौ आ कलर भी कते नीक तैयार भेल छै, कलर आबि गेल छै एहिमे, किएक तऽ एहिमे हल्का जीरा दऽ देलियै, अजमैनो दैतियै तऽ कलर एहिसँ आओर डार्क होइतै आ बहुत नीक पापड़ बनि कऽ तैयार भऽ गेलै। एकरा हम 2 से 3 दिन तक बढ़िआँ जकाँ पापड़के धूप फेरो लगा लेबै। आब एकरा हम एक डगरामे हम निकालि लेबै। देखियौ कते नीक पापड़ बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर दोस्तों अगर हैत तऽ सब्सक्राइबो कऽ लेब। सब कोइ बनेबे करै छथि, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ बहुत ही सिम्पल तरीकासँ बना कऽ देखलहुँ। आओर देखियौ सुखला बाद एक बढ़िआँ प्लास्टिक लेबै, अगर नयावला प्लास्टिक हैत तऽ आओर बढ़िआँ। आओर एहिमे हम पापड़के राखि देबै आओर एकरा बढ़िआँ जकाँ बान्हि देबै। अगर 1 साल 2 साल तक अगर स्टोर कऽ सकै छी, बार बार अगर नहि बनायब तऽ बीच बीचमे एकरा धूप लगा देबै 2 महीना 3 महीना पर, तऽ आओर बढ़िआँ पापड़ रहत एकदम ताजा। देखियौ कते नीक तैयार भऽ गेलै। आओर एकरा हम स्टोर कऽ कऽ राखि लेलियै। आओर किछु पापड़के हम छानि कऽ हम देखबै छी। आओर ई पापड़के अगर हैत तऽ छानि कऽ ठण्डा भेला बाद स्टोरो कऽ कऽ 2-3 दिन तक राखि सकै छी, जाहिसँ कि पापड़ बार बार नहि छानऽ पड़त। आ देखियौ कते नीक कटोरी जकाँ पापड़ बनि कऽ तैयार भऽ गेलै। देखियौ एकरा पापड़के साथ चावल दालि चाहे चायके साथ, आ जब मन हैत तब बना कऽ खा सकै छी। एक ऊपर चाट मसाला या जीरा पाउडर डालि कऽ खा सकै छी। बहुत ही टेस्टी क्रिस्पी करारी कुरी बनि कऽ तैयार भेलै। देखियौ बहुत ही सिंपल आसान तरीकासँ बनेलहुँ। फेरो मिलब अगिला वीडियोमे। धन्यवाद।